देखो, हम कथी कहै छियै, अब जही लड़का जोरे गुंजा के मन बैठ गेलै ओकरे जोरे करा दो ना बियाह। कन्या कोन हिसाब से कहै छ शादी विवाह करा दिए? कह न, एक नंबर में ने जाति मिले है ने हमरा जने लेवल मिले है, आ गांव समाज में जाति के कते मान मर्यादा है से तो तू जानबे करे छ। आ हम केना के शादी करा देबे या कोनो हिसाब से अपना बेटी के हम कुआ में धकेल देबे तो लोग कथी कहते, उचित कहते? काका हिनकरो बात ना सहिए है, लेकिन की करते, हिनकर बेटी तो वही असगरवा जोरे तो प्रेम करे है, आ काल के दिन में जे बेटी के दोसरो घर में बियाह करते आ कौन ठेकान वही जैसे जे एकर बेटी भाग गेली तब तब न हिनके घर आ न वही घर में कहे है धान के धान गेल आ नौ हाथ के पग हो तेकर पैर भ जतै, न हिनकर इज्जते बचतै आ न हिनकर बेटिए रहतै। हे कनिया, तोरा सबके बात मान कऽ अगर जे हम राजियो भऽ जे जेबै शादी के लागी तऽ हमर बचबा मानतै, आ फेर गाँव समाज के आदमी अलगे हमरा ऊपर उंगली उठैतै के ने हमरा खानदाने में नहीं एहन कोई काज कयने है, आ कह तऽ हम अगर करबाइयो देबै तऽ हेतै ठीक ठीक, उचित नहीं हेतै ना। दीदी गुंजे नहीं बूझी कथी कहिए, उ तो कई बेर गुंजा के भैया विदेश से फोटो देखल कि कई गो लड़का के इहे छांटि दही, नहीं मालूम कथी देखने में असगरुआ में। है कनिया तो मन दिल गरे न छौ ओहि असगरुआ जोरे त केना दोसर तेसर लड़का के पसंद करतो? तो ठीके है, हमर कह के काम छले, हम दुनू कोई के कह देलिए। अब हिनकर सबके जे मन होते से करो, बेटी के बियाह करबो चाहे घर में बैठा कर रखो, काल भने कुछ होते ना काका तो हमरा सबके फेरो नहीं कहते जे उ छनरपुर वाली नहीं हमरा समझैला तै दिन में, बुझला कनिया? तो दीदी हम तो कहै छी बाबू के जे गुंजा जेकरा पसंद करे ओकरे जोर बियाह करा दू। केना करवा देबे कनिया, हम तो समाज के बंधन में बांधल छी, कुछ ऊंच नीच भ जतै आ समाज में जैसे हमरा निकालि देतै, भात पानि काटि देतै तब उचित लगतै। आ बेटी जे पगड़ी गिरा के भाग जतै ओहि छौड़ा जोरे तब कथी करतै? आँय तब हाथ पर हाथ धऽ के बैठल रहतै आ तब घर में कन्ना रोहिट करतै। अखन कहै छी तऽ नहि सुनै है, आ ये भारी पड़ जाते ना तै दिना बुढ़बा कन्ना फिरतै भरि घर। हे कनिया बजब तऽ गुंडा के एक बेरी ओकरो से राय विचार लऽ लै छियै। बाबू उ कोनो भरि दिन घर में रहे जे एक भोर निकलल से अभी तोर नहीं आयल हब। हे काका हम बड़ी देर अयली है, हमरा घरे जाके धिया पुता हमर कानत। ठीक है कनिया, देखला कथी कह के गेलै कोनो विश्वास नहीं अब हमरा ओकरा पर रहलै। तो देखथुन गा ना कतऽ गेल हवा। अब हम कतऽ जइयै के नहीं होई तो चारा से बात करिया आ कथी कहै छै ई सारा बात ओकरा कहियो तो एक बेरी फोन में अपने से समझा के। ठीक है अयतै तऽ हम कहबै फोन कऽ के। होतै बनता बनबा हम अयली कनिका। हे यौ जान एगो गप कहू? कहू ना। हमरा घरे नहि हाँ हमर भाई सब फोटो पठेने छौड़ा सबके। फोटो पठेने छौड़ा सबके? हाँ। मतलब? हमरा देखबऽ लागी फोटो ही पठेने, हम सबके नहि अथी पसंद केलिए, कते दिन हम नहि पसंद करबै, हमरा जोरे शादी करबै कि नहि? हम अहाँके नहि होब नहि तऽ हम केकरो नहि होबै, हम ई बात कहै छी। कथी कहलियै अहाँ? कथी कहलियै? एक बात अहाँके कहि दै छी गुंजा, यहाँ यदि हमर नहि होबै ने तऽ यहाँ जोरे हम केकरो नामे नहि जुड़े देब। यदि यहाँ जोरे केकरो नाम जुड़ि गेलै ने तऽ यहाँ हमरा चिन्ह लू, हम पागल छियै, ओहि नामके हम सदा सदाके लागि मेटा देबै। हाँ जानू, अहाँके नाम नहि जुड़तै नहि तऽ हम केकरो नाम नहि जुड़ऽ देबै। आ एहि जुड़तै हमरा नाममे केकरो नाम तऽ ओ सिर्फ असगरुआके नाम रहतै। गोर लागि कऽ कहै छी जानू, हमरा लऽ कऽ चलि जाउ या तऽ हमरा जोरे बियाह कऽ लू। देखू, जते अहाँ उतावला छी ने ओहिसँ बेसी बेचैन हम छी अहाँसँ। यदि अहाँ हमरा नहि मिलबै तऽ भगवान कसम खाके कहै छी गुंजा, हम पागल भऽ जेबै। हम अहाँसँ बहुते सच्चा प्रेम करै छी, अहाँ बिना नहि रहि सकै छी हम। नहि जाने हम सुतले रहै छी तऽ अहीँके सपना देखै छी। कथी भऽ गेलै हमरा गुंजा पता नहि, सिर्फ सिर्फ अहाँ चाही हम, अहाँ सिवा हमरा कोइ नहि चाही। अहाँ अपना घरे अपना बाबूके, अहाँ अपना भौजाइके भैयाके समझाउ ने। अहाँ के लागी हमरा जे करे पड़ती से करे के लागी तैयार छी। हाँ जानू, अहाँ ओते नहीं कल्पू। यदि हम अहाँ प्यार करै छी ने तो पूरा जमाना कुछो नहीं कर सकती। पूरा जमाना एक कता, हम अहाँ एक कता। ठीक छै, पहले उठू। आ एक बात अहाँ के कहि दै छी, यदि अहाँ हमरा साथ छियै तो ई जमाना कथी, ई पूरा दुनिया से हम ले जेबै। बस अहाँ के हमरा साथ चाही गुंजा। कतौ कतौ इहो बात सब सुनै छी कि असगरुआ छोट जाइत है, असगरुआ फन्ना जोरे प्रेम करी है तो गांव समाज नहीं मानते। यदि असगरुआ गुंजा जोरे बियाहो कर लेते तो ओकरा बाप के जात पानि से बाढ़ि देते। लेकिन ई चीज जे होतै आ यहाँ हमरा से जे बियाह नहीं करबै तो कसम कहै छी हम जीते जिंदगी मरि जेबै। हम अहाँ से प्यार करै छी, अहाँके जाति पाति से नहीं प्यार करै छी। हाँ जानू, अहाँ हमरा कहियो नहीं छोड़ि कऽ जाय, बहुते भरोसा करै छी अहाँ पर। हाँ गुंजा, हम जीवन भर चाहै छी कि अपना दुनूके एहने रही। सही में अहाँ के छोड़ि के हम कहियो न जायब। आ एक बात अहाँ के कहै छी गुंजा, अहाँ के हमरे क्रिया है, अहूँ नहीं हमरा छोड़ि के कहियो जायब। ठीक है जानू, जाइ छी। एते जल्दी? हाँ, एक सवेरे अलियै, भौजी आ बाबू एते इंतजार करै। ठीक छै, अहाँ जाउ, काल्हि खनी फेर हम एही जगह अहाँके हाँ इंतजार काल्हि करब। आयब। होते ला, बाय बाय। बाय। डॉक्टरों सबके ठकान नहीं, कहत ई खाओ ऊ नहीं खाओ। आहिरे बा, एके बेर कह दो ना डॉक्टर साहब, खाली हबे पी के रहू, हबे पी के रहबे। मारे गोटी दवाई सब धऽ देलकी, दवाई खाइत खाइत गर्मी फूकि देलक देह में, मारे गर्मी के घास सब निकल रहा है। हो गरचुनी भाई, हो तोरे क्या दिन से खोजे चलिया। ओ छदिया भाई, तू हमरा कैला खोजी छा से हम जानै छियो, मुदा एकटा बात जान ला, हमरा जिते जिंदगी ई सब नहीं होबो वाला हो, जे बात हो। हो गरचुन्नी भाई, हो हमर तोहर जमाना रहे, अब उ जमाना नहीं ने रह गेलै। हो अब तो धिया पुता के मर्जी से न चल पड़तै। अलहुआ बुझ पड़तै। ओ धिया पुता के हम जन्मैने छियै, धिया पुता हमरा नहीं। बात बुझलो हो ना? कथी बिगाड़ लेतै, कथी बिगाड़ लेती वो हमरा? हो हो गरचुन्नी भाई, हो एक पेड़ से तो नांगर छिटे छा, कहीं दोसरो पेड़ से नांगर नहीं भर दैहा। बेसी बात नहीं बजा, न तो हम कपार हम सीधे हम फोड़ देबो हम। बात बुझलो हो ना? तो तोरा तो कुछ करलो नहीं हमरा उचित बुझाइया। ए जा जा, धिया पुता है हमरा समझावा। सोचने चलिए कि बातचीत कर लेती, रिश्ता उश्ता दिया, ये कर तो चाइले देख कर अब हम केना बात करिए। ये ना घर एकरा घर में अपना बेटी के एकरा बेटा से रिश्ता कौन आधार से जोड़बे, हमरा कुछ नहीं पुराई। काम धंधा एते नहीं सुखरा के सुखरा के कहबै हम। जा अभी चल बाहर। हां खाना नहीं बन लिया? बैठू नहीं ला कहला हम हाथ गोर धो के नहीं ये बैठू ना पहले। अहाँ कहै छी कथी भेल या? बैठू ना पहले तब ना कहब। कहू जल्दी कहू, भूख लागल हबा। ये बौआ कथी कहलिए भैया हबा फोटो पठा देने लड़की के, देखा दो। लड़की के फोटो? कौन लड़की के फोटो? ये बौआ ओना केला बजै छी अहाँ? भैया पठा देने, भैया के साथी पठा देने, ओकरा बड़ सुंदर लड़की है। अहाँ सब बात कैला न बुझी छी, हम कथी कहे चाहै छी से समझै छी। पहिले पासपोर्ट बनबै छी, 4-5 साल विदेश जायब, घर दुआर बनायब, कोनो चौरी में 2-4 बीघा खरीदब, तब न कुछो मतलब आगा के बारे में सोचबै। हम उहे बात अहाँ भैया के कहली त कहै नहीं, हम अपना भाई के पहिले घर अबै अहाँ के भैया नहीं तब पहिले बियाह करत अहाँ के, तब दुनू भाई साथे चलि जायब। भैया से हम बतिया लेबै, उ बात सब छोड़ू। अहाँ नहीं अहाँ बैठो, हम फोटो लगाबै छी पहिले लड़की हम देखाय। जेहे मन होइ छी सेहे करै छी। अच्छा लाउ देख लै छी फोटो, जल्दी लाओ जल्दी, हमरा भूख लागल हबा। आबै छी आबै छी। देखियो देखियो ना नीमन लगे है। ये थुथना वाली है। आ ये बौआ ओहन बात केला बजै छै, कते सुंदर त लड़की कहाँ थुथना उगल। ए भौजी, अहाँ सब तऽ बाते नहि बुझै छी। अखन नहि हम कमाई खटाई छी, अखन हम नहि चाहै छी बियाह शादी के चक्कर में पड़ऽ। आ ये तऽ कैला ने पड़बै ये? अहाँके भैया कहलकै हम कऽ देबै बियाह, तऽ कैला ने करबै अहाँ? ओकरा कमा के भैये खियतै। हाँ, तऽ ताले अहाँके भैया विदेश ने तऽ बियाह कऽ के चलि जायब दुनू भाई साथे, तऽ दुनू भाई कमाएब ना, आ हम दुनू दियादनी घर में रहब। अहाँके जे ठीक लागे से करू, ठीक है? हाँ, हम ठीक हाथ है। गोर धो के अबै छी, खाना लू खाना जाउ। लगाउ। अहाँ जल्दी आयब की, हम भात लगा दै छी ताले। कते सुंदर लगे फोटो के दैया के दैया, मन करे देखते के देखते रह जीती फोटो के, कते सुंदर लगे के माय के माय। पगड़ी में तो हमर करेजा कते मस्त लगे, पूरा हीरो हीरो में हीरो, पगड़ी में कते क्यूट लगे के दैया गे। पगड़ी में अहाँ मिथिला के शान लगे छी आ सही में हमरा बाबू के जमाई लगे छी के हमर करेजा कते निक लगे है। हाय हाय। ए आइए, अहाँ के बाबू समझेलक फोटो जराब के नहीं जरेलिया। है कोन फोटो नहीं देखाय पढ़ै छै? हमरा है कोन छोड़ू। समझ छै? देखू फैला फाड़ छै। छोड़ू ना। हां देखो कथी छोड़ू या? ना देखाय पढ़ै जराबे छै। के आ फोटो जराबे के से कहू त कोन फोटो जरैया? अहाँ के बेर बेर इहे सिखावे पड़त, फोटो जराव के जाओ। देखू भौजी, भौजी छी त भौजी जी का रहू, हमर मतार बनावे के कोशिश नहीं करू। भाई बाप कुछो कहबे न करे, अहाँ बीच में कला टांग अड़बै छी। कथी ले नहीं बाजू ये? अभी त जे हमर सुन के इज्जत उछाल छी गांव में त अहाँ के निमन लगैया। कथी अहाँ के बेर बेर इज्जत उछाल छी है? अहाँ सबके त मुंह खोल के कन छोरा से बियाह करा देला। ओइ में कथी देखले छै करिकवा में से कहता? करिकवा हमर जान हवा करिकवा करैया। ए फोटो लाओ आ जाय छै हम बाबू के कहा जे कैला इज्जत फोटो से बाबू बियाह के करैया। अखन अहाँ हमरा बोलल बात नहीं बोले दै छी ने, रुकू आबे दो अहाँ के भैया के फोन तब हम सब बात कहै छी। आ जाय छी बाबू के कहे जे छोड़ फोटो नहीं जरै। हां जाओ कह देबै, अहाँ ई फोटो नहीं जरा देबै, ओकर फोटो तो हमरा दिल में दिलो में से जरा देबै। बाप रे बा, ई छरास गरुआ एकटा काम नहीं करी छै आ हम देखै छियै बूढ़ो भऽ कऽ एकेटा टांग पर घर बहरा सब रहै छी करैत। कैला ई छड़ा कथियो जे नहीं होत। ए एने सुन त, कथी कहै छै हमरा? कहा ना। कहलियौ भरि गांव में हमरा तू के लगी थू थू करबै छे। ए समाज में घूमू हम कि नहीं घूमू?